हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। बहुत रास अहाँ सभक फरमाइश छल जे बरसाइत पाबनिके विधि विधान कहियौ और कथा लेल सेहो फरमाइश छल, तऽ दुनू कथाके हम वीडियो बना कऽ अपन यूट्यूब चैनल पर अपलोड कऽ देने छी। ओकर लिंक फेसबुक पर हम सेहो दऽ देने छी, तऽ जाकऽ अहाँ सब देख सकै छी। तऽ ई बरसाइत पाबनि अपना सबके सोहागिनके अखंड सौभाग्यके प्रतीक पाबनि बरसाइत होइए। अपन मिथिलाके सुप्रसिद्ध पाबनि छी बरसाइत। जिनकर पहिल बरसाइत होइ छनि हुनकर तऽ बहुत खास होइ छनि, जिनकर विवाहके बाद पहिल बरसाइत पड़ै छनि तऽ ओ बहुत धूमधामसँ पूजै छथि। तऽ चलू हुनकर हम विधि विधान बताबऽ जा रहल छी। तऽ एहि पाबनिमे सब किछु सासुरेसँ अबै छनि, सबटा जतेक पूजैके सामान होइ छै सबटा सासुरेसँ एतनि। और गौरी गौरी नैहर आ सासुर दुनू ठाम बजै छनि। पाबनिसँ एक दिन पहिले साँझमे नैहरमे गौरी बनै छनि और सासुरमे सेहो गौरी बनै छनि। दुनू ठाम गौरी गीत नादके संग गौरी अपनासँ पैघ मतलब जे कनिया छथि हुनकासँ पैघ बहिन चाहे भाभी चाची केओ बना सकै छथिन। तऽ दुनू ठाम गौरी बनि जाइए। ओकर बाद सासुरसँ भार दौड़ गौरी बनलाके बाद से भार दौड़ सब किछु आबि जाइ छनि। एहिठाम पबनैतिन अपन एक दिन पहिले अरबा अरबाइन खा कऽ नहा सोना कऽ अरबा अरबाइन खाइ छथि और अगला दिन हुनकर पाबनि रहै छनि। नहा सोना कऽ सासुरसँ सब किछु आयल रहै छै, जे अहाँके साड़ी कपड़ा गहना गुड़िया ओकरी फुला कऽ और खेरही मूँग सेहो फुला कऽ ओ नैवेद्यमे पड़ै छै। नैवेद्य 5टा फल 5टा मिठाइ पाकल आम, आमके बहुत महत्व होइ छै, जल ढारल जाइए। और लीची फल फूल मिठाइ जतेक जिनका भार दौड़मे चूड़ा दही केरा सब किछु अहाँके सासुरसँ एहिबात पुरहर नाग नागिन 5टा नैहरोमे बनैए 5टा सासुरोमे बनैए। मैनाके पात 5टा नैहरके 5टा सासुरके। मैनाके पात पर सिन्दूरसँ और काजरसँ नाग नागिन लिखल जाइ छथि। तऽ लाबा भूजल सासुरोसँ अबैए और नैहरोमे भूजल जाइए। दुनू ठाम कनि कनि विधि विधानके अन्तर भऽ जाइए, से अहाँ सब अपन पता कऽ ली। गायके दूध नाग नागिनके चढ़ै छनि और दही सेहो सासुरसँ अबै छै। 7टा बियैन 7टा डाली बाँसके और एकटा बोहनी अबै छै, ओहिमे उड़ीदके बेसनके 14टा बड़ पका कऽ और सुतरीमे गाँथल रहै छै। मतलब एना बुझियौ ने कि अहाँ कुम्हार लग जेबै तऽ अपने अहाँके एहिबात पुरहर बोहनी जे होइ छै से अहाँके दऽ देत। अहाँ से बाँसके बर्तन लै लए जेबै तऽ अपने ओ बियैन डाली ओकर एकटा डलिया होइ छै। आ कनिया पुतरा बना कऽ, कियाकि एहि पाबनिमे बर नहि बैसै छथि, ताहि दुआरे कनिया पुतरा सेहो से बना कऽ सासुरेसँ पहिरा हुनको पहिरा ओढ़ा कऽ एगो डलियामे सब किछु अबै छै। श्रृंगारक सबटा सामान माइए धिए साड़ी जिनका जतेक भगवती दै छथिन ओकर कोनो अन्त नहि छै, ओ हम अहाँ बुझिते छियै। सब किछु अहाँके सासुरसँ आबि जाइ छनि। पबनैतिन अपन नहा सोना कऽ सोलहो श्रृंगार कऽ लै छथि। बहुत गोटेके पाबनि आङनमे सेहो होइ छनि और बहुत गोटेके बड़े गाछ तर, बहुतके तऽ बड़े गाछ तर होइ छै ने, कमे गोटेके आङनमे हमसब देखलियनि हँ। तऽ पूजल जाइ छै। तऽ पबनैतिन तखन अहाँके से भगवती घरसँ सबटा ओतऽ राखल रहै छनि। भगवती घरसँ माथ परमे बोहनी लै छथि, काँख परमे डलिया लै छथि और छत्ता सेहो आयल रहै छनि। एक हाथे छत्ता तनै छथि। एहि पाबनिमे चप्पल सेहो आबैए। पबनैतिन चप्पल पहिर कऽ गाछ तर जाइ छथि, चाहे आङने जाथि चाहे गाछ तर जाथि। और गीत नादके संग और चंगेरामे सब 2-4 गोटासँ सबटा सामान ओतऽ गाछ तरमे जाइ छनि, आसनी सहित सब किछु। और कनिया लेल खोँइछ, एकटा कथा सुनै लेल एकटा मोटरी बनि कऽ से आबै छै। गाछमे जे ओ मौली लपेटल जाइ छै धागा से आबै छै। तऽ बहुत छोट पैघ बहुत एहन विधि विधान होइ छै, भऽ सकै हमरा ध्यान पर से उतरियो जाय, हमरा जे याद अइ से अहाँ सबके हम बतेने जाइ छी। तऽ सबटा अहाँके एहिमे लऽ कऽ ओतऽ जाइ छथि। ओतऽ नैवेद्य तवेद सब किछु दऽ कऽ गौरी पूजा विषहारा पूजा फेर बड़ गाछके पूजा कऽ कऽ फेर पबनैतिन धागा बन्है छथि, गला मिलै छथि, बियैन डोलबै छथि, पूरा पूजा पाठ कथा कथा एहिमे मैये दादी कहै छथि। एहिमे हमरा सबके कोनो पंडित पुरोहितके काज नहि होइए। आ आओर एकटा खास बात एहिमे होइ छै जे जेना कोनो भी पाबनि तिहार अपना सबके ब्राह्मण भोजन होइए, तऽ बरसाइत पाबनिमे ब्राह्मणी भोजन होइए। सब ब्राह्मणीके नोत पड़ै छनि, कुमारिके ब्राह्मणीके। ओना अहाँ ब्राह्मणके खुआ देना अलग बात छै, लेकिन नियम नहि छै एहिमे। अहाँके नियम छै ब्राह्मणीके खुएनाइ जरूरी छै, जे हँ अहाँ ब्राह्मणीके खुआबियौ। तऽ एहिमे सब ब्राह्मणीये सबके नोत पड़ै छनि। तऽ फेर पाबनि ओतऽ गीत ना पाबनि पाबनिके गीत, गौरीके गीत, विषहाराके गीत, चनैके गीत, भोला बाबाके भजन जतेक होइ छै सब किछु ओतऽ गीत नाद भऽ जाइए। गीत नाद भेलाके बाद पबनैतिन फेर सब किछु उएह लऽ के फेर गाम पर अबै छथि। गाम पर आबिकऽ अपन कुलदेवी गोसाउनिके गोर लगै छथि, मिनतीके संग फेर ओतऽ गीतनाद होइए। ओकर बाद से अपनासँ जतेक जेठ रहै छथिन सबसँ आशीर्वाद लै छथि। आशीर्वाद लेलाके बाद से एकटा थारीमे खीर बनायल रहै छनि, खीर लऽ कऽ फल फूल मिठाइ जतेक चीज सब किछु दऽ कऽ 5टा अहिबातीके ओ अपना हाथसँ पबनैतिन दै छथिन। देलाके बाद ओहिठाम अपन ओ खा लेथिन। दिन अछैते सूर्यास्तसँ पहिले, जाबत सूर्य भगवान नहि डूबल रहै छथिन ताहिसँ पहिले एते भऽ जेबाक चाही। ओ बैस कऽ खा लै छथि। फेर ओ रातिमे नहि नहि खाइ छथि। फल फूल आओर ड्राइ फ्रूट सब अहाँ लऽ सकै छी, दूध पी सकै छी, लेकिन रातिमे फेर खायल नहि जाइए। तऽ इएह विधि विधान छलै हन एहि पाबनिके। तऽ फेर साँझमे साँझ कोबर सेहो होइए अहाँके ओहि दिना। आओर एहिमे बेन तिहार परसल जाइए, जतेक जिनका भार दूर अबै छनि तऽ ओहि हिसाबसँ टोलमे पड़ोसमे सब एहिमे औकरीके बहुत खास रहै छै। तऽ अहाँके जिनका जतेक भार अबै छनि ओहि हिसाबसँ बाँटल जाइए, परसल जाइए। आओर नैहर सासुरके जे गौरी बनायल आयल रहैए, 3टा गौरी पूजल जाइए। तऽ पाबनिके अन्हारे कौआ डकैसँ पहिले 4 बजेमे दुनू गौरीके भसायल जाइ छनि। गौरी भसेलाके बाद से हमसब तऽ ओतहि नहा लै छलहुँ जमानामे, लेकिन आब पोखरि सबके स्थिति बढ़िआँ नहि अछि, तऽ स्वास्थ्यसँ बढ़िकऽ किछु नहि छियै। तऽ आब हमसब कहै छियनि पबनैतिनके जे अहाँ पोखरिमे भसा दियौन आओर आबिकऽ अहाँ गामोपर नहा सकै छी। आओर गामपर नहा लिअ। नहेलाके बाद फेर जे गौरी छथि देवी देवताके पूजा पाठ कऽ लिअ, ओकर बाद अहाँ सब किछु खा सकै छी। तऽ इएह छलै हन पाबनिके विधि विधान। हमरा ई बहुत खुशी लागैए जे चलू हमरा अहाँ सब एहि तरहके कमेंट करै छी। आओर हम सब दिन मिथिलामे रहलहुँ तऽ हमरा जे हमरा जानकारी अछि अहाँ सबके बतबैत रहै छी। तऽ अहाँ सब एहिना पूछैत रहब जे एकर की विधि विधान होइ छै। तऽ हम हर एक पाबनिके अहाँ सबके बतबैत रहब। खास कऽ के जे बाहर रहै छथिन तऽ हुनका कनि दिक्कत भऽ जाइ छै, लेकिन नहि, हम तऽ उएह कहब भगवान भाव देखै छथिन। जतऽ जएह उपलब्ध हुए, जहिना उपलब्ध हुए, जे विधि विधान छलै से हम बता देलहुँ। आओर जहिना उपलब्ध हुए, जे उपलब्ध हुए, ओहिमे अहाँ सब पूजा कऽ सकै छी। आओर एगो श्रद्धा रहबाक चाही, अपना कल्चरके आगू बढ़बैत रही। जतेक पार लगै, जतेक बढ़िआँसँ पार लगै ओतेक बढ़िआँ छियै। आओर अपन कल्चरके केओ नहि बिसरी, खास कऽ के नवका जेनरेशनके जरूर फॉलो करैत रही। आओर अहाँ सब अपना अहूँ सब अपन कल्चरके अपन आगू बढ़बैके प्रयास करी। चलू हम मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। आ जाइसँ पहिले हम सब गोटाके बरसाइत पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी। अखंड सौभाग्य बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण हुए। हर एक साल अपना सब एना हँसी खुशीके संग बरसाइत पाबनि से अपना सब पूजैत रही। आ हँ, ई जेठके अमावस्याके दिन पाबनि होइए, ई मनायल जाइए। तऽ ताहि दुआरे हरेक साल तारीख तऽ बदलि जाइए, लेकिन तिथि अमावस्या रहैए जेठके। तऽ एहि बेर 2025मे 26 मईके पड़ैए। तऽ चलू 26 मईके बरसाइत छी। तऽ सब गोटाके बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई।